नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में आइ पवर्ग के अंतर्गत फ आ ब के संयुक्ताक्षरक अभ्यास देखब। तो सर्वप्रथम देखियो, फ जे छै से अपने सब मिथिलाक्षर में एना क दू जकाँ क क एना लिखै छी, आ ब जे छै से एना के ई आकृति बनेलहुँ, नीचा में बिंदी दै छी आ ऊपर में ई चाम दै छी, ठीक। लेकिन जहन ब में संयुक्ताक्षर के बात आबै छै तकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै, आगाँ में चर्चा करब। सर्वप्रथम देखियौ फ के संयुक्ताक्षर में फ आ र के संयुक्ताक्षर। तऽ एहि के लेल ई फ बनाउ, पहिने ई फ बनेलहुँ आ इएह में छै से ई र लगा दियौ। पुनः देखियौ ई फ बनेलहुँ आ इएह में छै से ई र लगा दियौ। तऽ फ आ र के संयुक्ताक्षर केना देखियौ, फ आ ल के संयुक्ताक्षर देख लियौ। ई फ बनाउ आ इएह में छै से ई ल लगा दियौ, ठीक। पुनः देखियौ ई एना कऽ फ बनेलहुँ आ इएह में छै से ई ल लगा दियौ। तऽ फ आ ल के संयुक्ताक्षर भऽ गेल, ठीक। एहि पर आधारित दूटा शब्द देख लियौ। एकटा शब्द जेना छै अफ्रीका, देखियौ अ बना लियौ पहिने, ई अ भऽ गेल आ फ में ई के मात्रा छै तऽ ई फ बना लिअ। आ क में आ के मात्रा, ई भऽ गेल अफ्रीका, ठीक। तहिना एकटा शब्द देखियौ फ्लोरिडा, फ्लोरिडा फ आ ल के संयुक्ताक्षर छै तऽ फ्लो आ रीडा, ठीक। तऽ फ आ ल के छै तऽ बना लिअ पहिने, ई भऽ गेल फ, इएह में ई जे छै से ल लगा दियौ, ओ के मात्रा छै, ठीक। तऽ ई एना कहनु, ई भऽ गेलै फ्लो, आ र में ई के मात्रा छै तऽ ई भऽ गेल अहाँके र, आ ड छै तऽ ई डा, ठीक छै। ई भऽ गेल फ्लोरिडा। तहिना आगाँ आब ब के संयुक्ताक्षर में, तऽ सर्वप्रथम ब में जेना कहलहुँ अहाँके एकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै। अहाँके ध्यान हैत ब में जखन री के मात्रा लगबै छलियै तऽ ब जे छै से ई वाला आकृति नहि बनि कऽ एकर रूप परिवर्तित भऽ जाइ छलै, ई च वाला आकृति पकड़ि लै छलै, च जकाँ लिखल जाइत छलै, आ इएह मे छै से ई एना कऽ री के मात्रा लगै छलै, नीचा बिंदी आ चार बिंदी दै छलै। च आ ब में फर्क अंतर निकाले के लेल ई चार बिंदी और बिंदी लगायल जाइ छलै। तऽ जे संयुक्ताक्षर जे अहाँके बतायल जायत ताहिमे एकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै, ई रूप नहि रहै छै, ब के ई रूप भऽ जाइ छै, ठीक। तऽ देखियौ सर्वप्रथम ब आ ज के संयुक्ताक्षर, ब आ ज के संयुक्ताक्षर जेना कहलहुँ अहाँके, तऽ एहिमे की होइ छै, ब के ई वाला पार्ट बनि गेल, ई ब बिंदी दऽ नीचामे, एहिमे जे छै से ई ज वाला हिस्सा जोड़ि दियौ, तऽ ब आ ज के संयुक्ताक्षर भऽ गेल ई, ठीक। तहिना देखियौ ब आ द के संयुक्ताक्षर, ब आ द के संयुक्ताक्षर, ताहिके लेल ई वाला आकृति बनेलहुँ, ठीक छै। चांदी देलियै, बिंदी देलियै, इएह के एना कऽ अनेक द लगा देलियै में, तऽ ब आ द के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना आगाँ देखियौ ब आ ध के संयुक्ताक्षर, ब आ ध के संयुक्ताक्षर, इहो ओहिना बनतै। ई एगो एहिमे आकृति बनाउ ई वाला, ठीक। एकरा एना कऽ घुमबैत, ठीक, ऊपर लगलहुँ, एकरा एना कऽ देलियै, नीचा बिंदी दऽ देलियै, ऊपर में चांद बिंदी दऽ देलियै। ई ब आ ध के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई जे गैपिंग आबि रहल छै से नहि एतै। देखियौ एना के ई एगो आकृति जे बनेलियै एकरे एना कऽ अनेक ऊपर लऽ जाउ, एना कऽ दियौ, चांद बिंदी और बिंदी, ई भऽ गेल ब आ ध के संयुक्ताक्षर। तहिना आगाँ देखियौ ब आ य के संयुक्ताक्षर, ब आ य के संयुक्ताक्षर, तऽ ई ब वाला हिस्सा बनाउ, ई इएह में छै से य के, तऽ ब आ य के संयुक्ताक्षर हो गेल। तहिना देखियौ ब आ र के संयुक्ताक्षर, ब आ र के संयुक्ताक्षर, तऽ ई बनेलहुँ आ इएह में छै से ई लगा देलियै। ई बिंदी एतैयो लगा सकै छी आ नहि एतऽ लगा दियौ, ठीक। पुनः देख लियौ ई एना के ई आकृति बनेलहुँ, ठीक छै, एहिमे ई लगा देलियै र। ब आ र के संयुक्ताक्षर भऽ गेल। एहि पर आधारित किछु शब्द देखियौ। सर्वप्रथम एगो शब्द लिअ, जेना अब्ज। अ आ ब ज के संयुक्ताक्षर, तऽ अ बनाउ। ई अहाँके अ बनि गेल आ ब आ ज छै, तऽ ई ब बनाउ अहाँ। ई इएहमे ई ज लगा दियौ, अब्ज भऽ गेल। ठीक तहिना देखियौ एकटा शब्द, शब्द। ठीक छै, शब्द तऽ स केना लिखै छै अपने सब? भऽ गेल स आ ब द के संयुक्ताक्षर छै, तऽ एना कऽ ई बनेलहुँ, बिंदी देलियै आ ई द लगा देलियै, तऽ ई भऽ गेल शब्द। तहिना आगाँ देखियौ एगो अवधि। अ आ ब ध के संयुक्ताक्षर छै। ब आ ध के संयुक्ताक्षर आ मात्रा लागल छै, तऽ देखियौ अ बना लिअ एहिके लेल। ई भऽ गेल अ आ ब आ ध संयुक्ताक्षर छै, तऽ कहने रही एना के एगो आकृति बनाउ, एकरे एना के घुमबैत ई लैत ऊपर कऽ दियौ, एना कऽ दियौ, नीचा बिंदी, ऊपर में चांद आ ई के मात्रा छै, तऽ ई लगा दियौ, तऽ ई जे छै से एतऽ लागि जेतै मात्रा लगेलाके बाद ई। ठीक, तऽ ई भऽ गेल अवधि। ठीक तेना एगो शब्द देखियौ, ब्याज। ब्याज तऽ ब आ य के संयुक्ताक्षर छै, तऽ ई एना कऽ बनेलहुँ। ठीक, य भऽ गेलै, आ के मात्रा आ ज, तऽ ज बना लिअ। ठीक, तऽ भऽ गेलै ब्याज। तहिना एकटा शब्द छै व्रण। ब में र के मात्रा आ ई वाला अणु छै, तऽ ई ब बनेलहुँ आ ण, तऽ ई एना कऽ बनबै छलियै, एना कऽ अनै छलहुँ हेँ। ई भऽ गेल व्रण। ठीक छै, तऽ आइ जे छै से पवर्ग के अंतर्गत फ आ ब के संयुक्ताक्षर के अभ्यास देखलहुँ। आगाँ जे छै से म के, भ आ म के संयुक्ताक्षर के अभ्यास देखब। जय मिथिला।